सनिचरी। हाँ मैं। कथी कर छी घर में? तनी केस बान्है छलियै। भानस केली? हाँ, भानस आर कऽ देलियै, सब चीज कऽ देलियै। तैयारी बुझाइ छी, कतऽ जाइ छी की? कनी जाइ छी हम अपना सहेली लग। तू रोज रोज जाइ छी सहेली से भेंट, आ सहेली एको दिन नहि अलू अपना ओतऽ। देखी माँ, तोरा तू तऽ झूठेके टेंशन लैत रहै छी। हम चलि जाइ छियै एहि दुआरे ने, ओकर जे लड़की भौजाइ एलै हन, बाप रे माय, जते सुन्दर छौ आ सुन्दर के साथ साथ ओतने लुरि छै ओकरा। हाँ। हाँ, ओकरा फुर्सते नहि होइ छै, ओकर भौजाइ सब नाते लुरि तऽ कहियो ने दोस्तिनी के कहियै अपनो बतावला की कहबो कनि देखबै ने केहन छै। ल कहबो। हाँ हे, तऽ हम चलि जाइ छी ओहे कोनो लए। छौड़ा मनसा से गप नहि करिया ने, सब लोग उदबा उठा दै छै, बियाह शादीमे दिक्कत होइ छै के। आ तोरा तऽ मालूमे छौ कि बाबू 10 गो मतलब कहबै का 10 गो के की 10 गो लोगमे बैसऽवला लोग किछो कहिए देतै तऽ की करबो? नहि करै छै लोग तब तऽ लोग पेच लगेने घूमै छै। एखन नीच उच कऽ लेबो तब तऽ माँ कहै छै बापके माथके पगड़ी खस पड़तै। ओ सब ला तू टेंशन नहि कर, तोहर बेटी एहन कोनो काम न करतौ जैसा तोरा टेंशन होतै। हमरा तोरा पर भरोसा यऽ, लेकिन दुनिया पर भरोसा नहीं है ना। रह दही ने माय, दुनिया के तोहे काज छै। सुन ना, आबै छी, जल्दी आबै छी। ठीक। की भेलै? कतऽ जाइ छै संगी? कतऽ जाइ छी छलैया तखन नहि एलियै, अखन एलियै मुँह मारावला। अच्छा, भने चलि गेलै। भने चलि गेलै। हँ, कहलहुँ कि चौक पर जे चाय पियै लए गेल छलहुँ हँ, रमखेलनवा नहि छै? हाँ। ओ कहै छलै जे बेटीके बियाह नहि करबह। बेटी छै तऽ बियाह नहि करबै? वएह पुछलक हमरासँ, एकटा लड़का बड़ चिकन छै। हँ। हाँ। हँ, कहलियै। पाइ तऽ बहुते मांगैत होतै। नहि, हम कहलियै देखियौ, हमरा तऽ अहाँसँ बिना पूछने हम तऽ पेशाबो नहि करै लए जाइ छी। दूर जाउ, की कहलियै कहू ने। तऽ हम कहलियै कि अहाँ दिया कि हम कनि पूछि लै छियै। कहलियै की लेनदेन? कहलकै बात चलेबै ने, कमे समयमे पटि जायत। कमे समयमे? लड़का नीक छै? हँ, कहलक घर घर बार घर सब दुआर ठीक सब छै? कहलक नीक छै। जाउ अहाँ, अखने बात करू। जाउ। अखने बात करू? हाँ, जाउ। ठीक कहलहुँ। जाउ। अभी तक नहि एलै हन, टाइम दऽ दै छै, हमरा खड़ा करि देलक, अपने पछुआयल रहै। आब कते टाइम लगेतै नहि लगेतै पता नहि। चोर नहीं तऽ अहाँ आबै छी की? हाँ, हम चोर छेबे छी। आ पूछियौ केना? हमरा पता यऽ। कहियौ ने, केना चोर छियै? केना चोर छी? अहाँके दिल जे चोरा लेने छी। हम जानै छलियै अहाँ ई बात कहबै। कतऽ रही नुकायल अहाँ? कतहु नहि, लेट भऽ गेलै कनि घरसँ आबैमे। अच्छा चलू, कोइ बात नहि, अहिना लेट सेट होते रहै छै की। आखिर एली तऽ अहाँ। हाँ, देर से सही, लेकिन पहुँच तऽ गेलहुँ। गेलहुँ, हाँ। सही समय आओर पर। सब बताउ। आओर सब बढ़िआँ, अपन कहू। अपन ठीक छै। तब आँय? किछु तऽ सुनाउ। कथी सुनाउ? हम सोचली कि आब छुप छुप के नहि भेंट करबै, आब दुनू आदमी हमेशा हमेशाके लेल एक भऽ जेबै। अच्छा। हाँ। ई एके तऽ छियै, कोनो दू थोड़ी छियै। आर ओ तऽ प्यार करै छै ने, मोहब्बत करै छै ने। हम चाहै छियै कि आब शादीके बंधनमे दुनू आदमी बंधि जाउ। अच्छा। ताहि दुआरे देखियौ कथी लऽ के एलियै हन, सिन्दूर। वाह, यानी पूरा अहाँ तैयारी में एलियै। पूरा कि हमरा से पहिले कोई सार के बेटा अहाँके मांग भरत, ओहिसँ पहिले हम भरि देब, हम अहाँके अपना लेब। अच्छा। हाँ। देखियौ, कोई तब मांग भरतै जब हम तैयार रहबै तब ने। हम अहाँके चाहलहुँ हन, हम अहाँके चाहै छी, ठीक छै? अहाँके सिवा कोई और हमरा मांग नहि भरि सकै छै। तो पापा फोन करिए। हाँ, फोन कर देते काम में। कतऽ? कोनो सामान उमान होतै लाबैके। अच्छा, कोई बात नहि। तब तऽ ताहि दुआरे कहै छी, आब मांग भरि लिअ। एम्हर आउ। सुनू ने। हाँ। एक चीज आओर कहि दै छी अहाँके, मांग भरै लए कोइ इतराज नहि छै, लेकिन सिन्दूरके कीमत जानै छी ने अहाँ? एक चुटकी सिन्दूर अगर अहाँ हमरा मांगमे भरि देबै तऽ फिर अहाँ अपना वादासँ जिन्दगी भरि मुकरि नहि सकै छी। अरे, कभी नहि मुकरब। एहि दुआरे हम ई चीज अहाँके कहै छी, किएकि आइ काल्हि ने सिन्दूरके लड़का सब खेल बना देलकै हँ। कतहु गेल, चोरी छुपी बियाह करि लेलक आ बादमे फेर कहलक हम नहि अपनेबो, हमर माय एना करैए, हमर बाप ओना करैए। फेर लड़कियोके माय बाप नहि राजी भेल तऽ लड़कियो चीजके अथी कऽ देलक। ताहि दुआरे ई सब हमरा अहाँके बीचमे नहि अयबाक चाही। अरे, एहन कोनो बात नहि। हम अहाँके दिल से चाहै छी आ दिल से प्यार करै छी। बुझलियै? प्यार तऽ बुझलियै हमरा से सब दिन करै छी, लेकिन ई सिन्दूर जे हमरा माँगमे अहाँ भरबै आइ, तऽ भरैसँ पहिले एक बार आओर सोचि लिअ। हँ ई अरे सोचबै की, हम दोसर लड़कामे से नहि छियै, बुझलियै? हम अहाँके हमेशा हमेशाके लिए अपना लेलहुँ हँ आओर हमेशा हमेशाके अपने अपने। ठीक भर कनिए कनिए दियौ ने। भऽ गेलै। आब आइ पति पत्नी। आब तऽ खुश? हाँ बाप रे, आब आबै छै करवा चौथ ने, हमरो करबै। इतना मैं चाहूँ तुझे, कोई किसी को न चाहे। इतना मैं चाहूँ तुझे, कोई किसी को न चाहे। तू भी मुझसे प्यार करे, तू भी मुझसे प्यार करे, काश वो दिन भी आए। इतना मैं चाहूँ तुझे, कोई किसी को न चाहे। अते हम चाहै छी अहाँके। अहाँसँ कोनो कम थोड़ी हम चाहै छी अहाँके। जानै छी, हम आइ एतेक खुश छी। अहाँ से ज्यादा हमरा बहुत खुशी मिलल। हम कभी सपनोमे नहि सोचै छलियै कि जे अहाँ तैयार होबै हमरासँ शादी करै लए, लेकिन आइ अहाँके मानि गेली जे अहाँ दिल्लू जानसँ हमरा चाहै छी। आ एक बात हमेशा याद रखब, हम अहाँसँ शादी कऽ लेलहुँ, ठीक है, अहाँके मांग भरि लेलहुँ, लेकिन बीच रास्तामे कहीं हमरा धोखा तऽ नहि देबै? अहाँ हमरा नहि देब। देखियौ, एहि दुआरे कि दुनू आदमी एक दूसरेके आब बनि गेल छियै। ई बीच रास्तामे कोइ भी हो, गाँव समाज माँ बाप कुछ भी, सबके छोड़िके दुनिया से अपना सबके अलग हो जाइके। एहि सब लए अहाँ चिन्ता नहि करू। देखियौ, हमहूँ ओहि लड़कीमे सँ नहि छी। अगर हमरा दुनूके प्यारके बीचमे कोइ काँटा अयलै ने या कोइ दरार अयलै ने, तऽ सबके झेलके पार कऽ के निकले पड़त। कोइ बात नहि, चाहे हमर माय बाप किए नहि रहै, चाहे समाज किए नहि रहै, केकरो आगे नहि झुकि सकै छी। वएह तऽ छै, अगर सच्चा प्यार एक दूसरेके भऽ जाइ छै ने, तऽ ओकरा कोइ नहि रोकि पाबै छै, कोइ नहि अलग कऽ पाबै छै। हम प्यार करने वाले, दुनिया से न डरने वाले, दुनिया से न डरने वाले, यार जलने वालों को जलाएंगे, प्यार में जिएंगे मर जाएंगे, यार जलने वालों को जलाएंगे, प्यार में जिएंगे मर जाएंगे। दुनिया तऽ ओहिना जलै छै, जलैत रहतै। जलैवलाके कोइ की करि सकै छै की? लेकिन हम दुनू ठीक रहबै तऽ दुनिया किछु नहि करि सकतै। वही ना, हम दोनों राजी तो का करेगा काजी। ठीक है, सुन ना, फोन पर फोन आबे है, कोनो इमरजेंसी भऽ गेल हेतै, हम जाइ छी की फेर भेंट करब। ठीक है, बाय। बाय। जाइ छी टोला पर, कते दिनसँ सब कहै छै जे कैला ने आबै छी, ओतै जेबै। कतऽ जाइ छथिन? एगो बात कहू, अहाँके टोकऽ नहि अबै, आदमी से गप करऽ नहि अबै, कोनो किया? जतरा बना के कतौ जाइ छी अबै छै, कतऽ जाइ छथिन? लोक पूछै छै, मन मनुख के चाल भेलै कि अच्छा। की हाल खबर दीदी, गोर लगै छियै, एना कहै छै। कतऽ जाइ छथिन? जेनाकि अहाँके घर के लोग सुनू ने, घर के लोक नहि, ओतऽ भागि गेलखिन हँ। हम हिनका एतै से चाहै छियनि टोकै लए। या हम लोक कहलियै ने जे कतऽ जाइ छथिन, कतऽ हिनकर जाइ आवाजे मे नहि मीठा बोली छनि, बुझलखिन? मीठापन कखनो रहबे नहि करै छनि। कहू की? की कहबनि से कहत ने। कहलियै ने ठीक छथिन? हाँ ठीक। आँय? जाइ छलियै टोले पर, कते दिनसँ सब कहै छै आबै लए, तऽ कहलियै हिनको भेट घाट कऽ लेबै, तऽ ई तऽ अपने सब अपना अपना काज में लागल रहै छै कि पीढ़ी रह के बैसल रहै छै कि लोग अतै पड़ोसनी तऽ ओकरा सब पीढ़ी धऽ डकर कऽ लोक पैछ हम रहै छियै, पीढ़ी दऽ कऽ लोक लए बैसल, हम हमरा रहै लगमे छी लोक एम्हर आबै छै ओम्हर नहि, तऽ। हम अपना काज में लागल रहै छी। कहू की कहै छी? आब नमहर भऽ गेल छनि, जवान भऽ गेलनि, से कहत पहिले। हँ देखियौ, बेटी धन अहिना बढ़ि जाइ छै, की करबै? बेटाके कमाइ खोटाइ पड़ै छै तऽ धीरे धीरे बढ़ै छै, लेकिन बेटी जल्दी बढ़ि जाइ छै। ओ तऽ छेबे करै। आ बेटी हमरा छै तऽ टेंशन ककरा रहतै की? तऽ कहने रहथिन जे बियाह करब, नहि कहने हँ, रहथिन? हँ। कनिया एगो देखबै, कोनो हेतै लड़का तऽ। तऽ छै आ बेटी लड़का। छी तऽ 10 जगह बजबै तऽ ने एक जगह नीक भेटतै हँ, हँ, की हँ। से बात छै। तऽ छै लड़का, बुझलखिन? हँ। हँ। नैहरामे अहाँके? हँ, नैहरामे। घर दुआर सब, घर दुआर सब ठीक छै? घर दुआर सब किछु छै। हँ। बुझलखिन? तऽ ई कहने रहथिन जे हम ज्यादा खर्चो नहि करब, कहने रहथिन कि नहि? देखियौ, हमरा जतबा औकात रहत ततबे करबै ने, इहो नहि छी कि नहि देबै। ई बुझलियै, लेकिन जेहन खर्चा करै छै तेहन लोकके मिलै छै। मिलै छै कि नहि मिलै छै से पहिले कहू। ओ लड़का जे छै से दोती छै, बुझलखिन? दूती? हँ। आ ई कहि रहल छै, ओकर कहनाम छै जे हम जे शादी करब तऽ ओकरा पास दूगो बच्चा छै, बुझलखिन? एगो लड़का छै, एगो लड़की छै। तऽ ओ मने जे बियाह करतै ताहि लड़कीके मतलब दोसर बच्चा नहि हुअ देतै, उएह बच्चा, किया तऽ अपमान करतै ओकरा बच्चाके, ताहि दुआरे। एहिसँ नीक छल कि लड़का बताबऽ से नीक कि अहाँ फांसुल हमरा आनि के दऽ दीती आ कहती कि अहाँ अपना बेटी शनिचरी के गला रेत दिए। से तऽ ओ हम हम किया कऽ कहबै? देती। एहनो ना ना, कहबै? ओ हम कऽ पहिले देती। कहत बेटी ओ छियै कि हम नहि? कऽ देती, लेकिन अहाँ जे कहै छियै कि दूती घर वाला छै पहिल, हाँ। दोसर में कि ओकरा दूटा बच्चा छै, तेसर में कि शनिचरी जे हमर जतै बियाह दान कऽ के ओहि घर में तऽ ओकरा धिया पुता नहि जन्माबै कि माटी के मूर्ति हमर बेटी, माटी के मूर्ति। एगो बात सुनू, सुनू पहिले बात सुनू, घाय घाय नहि करू, कहि दै घाय छी नहि करै छियै, की अहाँ के। करै छियै घाय सुनू घाय? पहिले बात सुनू। झलखिन। अहाँ के घर वाला निया रात मुसमात घूमै छी धिया पुता के लेके, बेटी तीन तीन गो कुमार या, हाँ। तऽ ओकरा दुत्ती से नहीं करब। हाँ, आ हम हमर किया तऽ ना? बुढ़वा चोट नाच, डोलाबऽ वाला ना, या। ना, ना, हमर नाच, नाच, हमर नाच, बुढ़वा तऽ नाच, चोट डोलाबऽ वाला या, झलखिन, तऽ ओकरा बेटी के दुत्ती पाँच बता टोला में जहने दुत्ती नोट घर खाइ छै, वाला। खाइते ने, दुत्ती घर वाला, नहि तऽ दुत्ती खाली घर वाला मारल ये जेतै। रात मुसमात तो छै तो सब बेटी के केना ए, तू होता अपना ओकरा के से कह दे अपना के हवा बाबा दे। से पोती के पाँच बियाह लाख घर बुझले में तो ए तू ना ना नहीं कर सकली तो हम, मुसमतिया कह देबी ए, आ हम नहीं करब। हमरा बेटी के कमा के दिया वाला छै, कमा के बाप करे वाला छै। हमरा उससे है के बस दो छिया के दुत्ती घर वाला से हमरा बेटी के बियाह करबै छै। कोन दे बुढ़िया बिया बेटी रखने छै? के तोरा कोना कहने? दही? तोरा कोना दही? छोट के हाँ? अपने बुढ़ मौसमा पिया के भाता नहीं देते घुमा के छै बेटी, बेटी के कब दे दुत्ती से कोनो कमा के नहीं दिया वाला छै आ हमरा तऽ भाता रे। हाँ? तऽ बेटी के हम दुत्ती से बियाह करब के? हां, तऽ जेहन छौ तेहन कहू। राख लगा के जीव घीच लेबै, घचिया कर दै छियै। छोड़ देबो। आज के बाद हमरा बेटी के बारे में बजिए नहीं तू। के? चुंगली के। चुंगली तऽ तू छा गे। हर गाय खिचड़ी बना के खा ले आ ई चरखा बनल रहल औरत चरखा एकरा ओकरा। घर में रहै छियै, बुझली हे? गिरथा। तोरा के खाना जे थूक देहो तोरा नाम हमारा सब। देखा छै, हाँ, कौन बहुत पोता बोले वाला है? के? कौन बहुत पोता बोले वाला है? थूक दै छौ, थूक। हाँ, हमारा हाँ, हमारा हाँ, मसमाती बाजार बनैले छी, मसमाती बाजार, मसमाती बाजार अपनो भेल टांगले छै, बेटियो टांगले छै। अच्छा छै बाजार घूमे। तोरे के बाजार घूमऽ नहि जेतै। नहीं कोई। ए, उपे छौ। ए ना बेटी के बारे में बजले तऽ घेर खाबा मुरै जकाँ तोड़ऽ लगतौ। के जहने अपने मसमाती आगे, तोरा माछ के नहि राख रगड़ै छै तेना ते रगड़ के तोड़ देतौ। यहाँ केलक घरो दुआर नीक छै आ लेनो देनो कम करतै तऽ बियाह कऽ देला ओहीमे फायदा अछि। आ लोको सब कहैए जे कखन बेटीके बियाह करबह, कहिया करबह, कतऽ छै गै शनिचरी? आइए छी बाबू। आँय? कतऽ गेल छलहक? बाड़ी में रहियै। बाड़ीमे छलहक? हाँ। आ माँ कतऽ गेला? माँ कहलकै आबै छियौ, कहूँ गेल हेतै। अच्छा अच्छा, बड़का खुशखबरी छ। बड़का? हँ। कथी के खुशखबरी छै बाबू? आ बताबै छियै ने, देखक बौआ। जल्दी कह ने। कहै छियै ने, बापके लेल जे छै ने बेटी जे छै ओ कहावत छै कि बोझ होइ छै। हँ, भारी नहि लगै छै ओकरा, लेकिन की करबाक, समाजके इएह रीत छै। सब बाप चाहै छै कि हमर बेटीके नीक घर बर मिलए कि जिन्दगी भर ओहिमे आरामसँ रहए, बुझलह ने? तोहर बियाह चिक्कन घरमे ठीक कऽ देलियऽ, बुझलहक? तऽ लड़का जे छै आहा देखऽमे तते सुन्दर छै, कोठाके घर सेहो छै, जमीन जायदाद छै, आ दू दूटा बोलेरो गाड़ी रखने छै, ट्रैक्टर छै, कोनो चीजके दिक्कत नहि छै, बुझलहक ने? बियाह बुझहक तऽ फाइनल, खाली डेट नहि पड़लैए। बुझिते छह तऽ तू मायके बिना ओकरा पूछने जँ हम डेट दऽ दैतियै तऽ हमरे की दशा करितै, ताहि दुआरे डेट नहि देलियै। बाबू। हँ, सुनऽ ने हमर बात। कह ने। तऽ आब अखनसँ जे छै ने तू कनि बाहर भीतर जेनाइ तेनाइ बन्द कर। सब लड़कीके होइ छै। देखो बाबू, तू सब ना हमरा भागवे पर लागल छो। अगर किछु दिन बियाह शादी नहीं करतो रह त की भऽ जेत रह से कह। देखा बाबू, कहाके मतलब ई छै बाबू, सब बेटीके ई चाहत रहै छै जे हमरा नीक बर भेटए। हँ, आ बापोके इच्छा छै ने। अरे कहियो तऽ जेबाके छ, आ एहन रिश्ता कोनो बार बार थोड़े भेटै छै। ताहि लऽ कऽ बाबू ई सब बात नहि करऽ। हँ, बियाह ठीक भऽ गेल हँ, डेट फाइनल हेतै, बियाह कऽ कऽ अपन घर चलि जा। हँ, अरे माय बाप तऽ छेबे करै ने। बाबू ई कह, जब तू जानै छो जे बेटी के अपन घर ओकर ससुराइरे होइ छै, तऽ तू सब जन्म देलहु, जे दिन तोरा सबके घरमे हम रहि लेबै रहि लेबै, तोरा सबके प्यार पाबि लेबै पाबि लेबै, बियाह भेलाके बाद तऽ अपना घर हमरा जाइएके छै, आब ओतऽ रहैएके छै, ओकरा सबके चाल ढालमे ढलैएके छै, फिर तू जल्दी भगबै पर हे किया तू लागल भगवान। रहै छौ? आँय, बेटी 10 सालसँ 12 सालके नहि होइ छै, लेकिन माय बाप ओकर तैयारी करऽ लगै छै भगबै। एहन बात नहि छै, समाजोके देखऽ पड़ै छै ने, परम्परा जे छै ओहि परम्पराके निभाबऽ पड़तै ने। आ कह, आब तोहर 22 23 24 साल भेल जाइ छऽ, आब नहि बियाह करबऽ। शादी बियाह एकटा उमरेमे ठीक लगै छै, लगै छै, बुझलऽ ने। माँ एतऽ की भेलै? अरे बड़का खुशखबरी अछि। खुशखबरी? हँ। हाँ। ओहि दिन नहि कहलियै कि जाकऽ बात कऽ लिअ। अच्छा, बियाह दिया उ तक हम कहि देले रही, लेकिन एक चीज हमरा समझ में नहीं आवे है। हाँ। बेटी हमरा एकेटा ये। हाँ। बियाह ठीक छै, हम कमे पाई कौड़ी दऽ के करबै। हाँ। लेकिन किछु किछु दिन के हमरा टाइम दिअ, कियाकि हमरा जांच परख करऽ पड़तै ने। कियाकि कियाकि आब लड़का बताबै छै लोक किछु आ रहै छै किछु। देखियौ, बात विचार तऽ हम फाइनल कऽ लेलहुँ, डेट फाइनल नहि केलियै एहि दुआरे। की की कहलक अहाँके, केना बात से केना बुझायल? बातसँ सब चीज हमहूँ पता केलियै ने। हाँ। 4-5 ठाम पुछलियै, कहलकै कि ओ रिश्ता यदि भऽ जाय हाँ। तऽ बुझियौ अहाँके बेटी महारानी बनि कऽ ओहि घरमे रहत। असगर एकटा ओकरेसँ बात कऽ कऽ हाँ। नहि रिश्ता फाइनल केलियै। एकरो कहि देलियै जे बौआ आब घर दुआरसँ बाहर नहि निकलल कर। हाँ तऽ हाँ। बियाह आ दान ठीक डेट भऽ जाइ अहाँ छै। जे कहबै ने, हूँ। अही दुआरे डेट फाइनल नहि तऽ केलियै। सुनू ने, अगर अहाँके भरोसा यऽ कि नीक घर बर छी, हाँ, तऽ डेट फाइनल कऽ दियौ इम्हरे। एम्हरेके कऽ दिअ? अच्छा, शुभ ठीक के छै। काज नीक जकाँ भइए जाय, तकरा बाद शनिचरी के साल भरि 2 साल रखबै। बियाहल बेटीके केतबो दिन रखबै तऽ कहै छै जे दोसरेके धन रहै। हाँ हाँ हाँ। अच्छा, बियाह हम केलाके अबै बाद छी। अच्छा अपना सुन, घरे नहीं रखते, तोरे सेवा करे ला छोड़ देते। एकटा बात कहलियौ, हम ई कहाँ कहै छियै? तमसा जाइ। तो जे कहबै कि साल 2 साल बादमे आगे हमरा बियाह कऽ दे, जे अखन हम नहि करब, ताहि लेल कहलियौ। तू एते 6 महीना रहिए, साल भरि हाँ, रहै छी कि कोई नहि रहै छी? बात नहीं, कोई बात नहीं, हर माँ बाप के ना बेटी भारिये लागल बौआ रहै गे, छै। सियान तोहर की बाबू होइ हमरा छै? बियाह कऽ के आनले रहथिन तऽ बाबूके तोरा डाँड़मे जे दर्द हौ तऽ हम 4 साल नहिरा रहलियै, हमर बाप भाय रखलकै। अच्छा, एकटा करू ने, हाँ? अहाँ दुनू माय बेटी गप करू, हमरा एकटा दोसरो काज अछि, हमहूँ केने अबै छी। हाँ हाँ हाँ। कहि देलियौ हम बाबू के मना कर दे, हम अखन बियाह शादी नहीं करबो। बाप रे बाप, ये केना केना नीक घर बर भेटै छै, तू एना किया करै छै? ओहिना कहलियौ तऽ साल 2 साल तू एते रहिए, कोनो बात नहि, हम तेसरे गौना करबै, 5 साल पर गौना करबै, हम कहि देबै। हमरा नहीं जरूरी है, जब 5 साल पर तू गौने करबी तऽ 5 साल हमरा कुंवारे रख, 5 साल के बाद फेर एहन घर बर नहीं भेटतै ने। भगवाने नहीं मिलते। हाँ? भगवान हमरा जे नसीब में लिख के भेजने सुन, हेतै हम ना, बतबै छी। ओकरा से हमरा होय के हेतै। देखी, हम बताबै छी, तोहर तोहर बाबू जे छथुन, मतलब बूढ़ भऽ गेलखिन, कब छथिन कब नहि छथिन समयके कोइ नहि जनै छै, हमही छी नहि छी। आइके बात बतबै छियौ, आइ मसमतिया जे छौ दाँतवाली हमरा की कहै छलै, शनिचरीके बियाह करबै? हम कहली करबै, बेटी छी तऽ बियाह नहि करबै? तऽ घर बर हम बताउ? हाँ कहू ने। बाप रे बा, दूती छै आ दूती छै, बड़ा धन सम्पत्ति छी, 2टा बच्चा छै ओकरा, आ शनि एकेटा बात छै कि शनिचरी जे बियाह कऽ के जेतै ओकरा घरमे तऽ ओकरा धिया पुता नहि जन्माबऽ पड़तै। देख तऽ गे बौआ, एते बेइज्जत केलियै ओकरा, एते बेइज्जत केलियै जे उ जिंदगीमे आब चुगली नहि कर। कहीं देर आरो रुकतियै तऽ ओकरा तऽ मांग पर के केस उजार लेतियै। हमरा बेटीके बारेमे एहन बाजत? तू उजारगा तोरा दुनू प्राणी के सुन न लेबऽ शनिचरी, हम देख। नहीं करबो बियाह तऽ नहीं करबो। कि सुन न, हम कहै छियौ ने, आ बाबू ठीक कऽ लेलखिन सब किछु भऽ जेतै सुबह सुबह तऽ नीके छै की। हमरा बेटा यऽ कि बेटी यऽ दोसर, तू एकेटा ने छै। हाँ, नीक अगर लड़का भेट जेतै तऽ हम घर जमाइयो बना लेब। हम हाँ? कहलियै हम नहि वएह करब हमर बियाह। बेटा रहत। हम कहलियै नहि करब बियाह। हम माथा नहि खराब कर। तू एना किया बजै छै? हम नहि करबो बियाह, नहि करबो बियाह, नहि करबो। सुन ने बाबू, ने न एना नहि बाजै हमरा नहि छै। सुनै के जो सुन। ये सुन ना। कहलियै नहि सुनबो। सनिचरी। ना, हम नहि सुनबो। ई छौड़ीके तऽ कमाने चढ़ल रहै छै, की जाने गेलियै। बियाह लए तऽ नाक पर माछिए नहि बैसऽ दै छै। कोनो बात नहि छै, हमरा बुझाइए कि लजलैए छौड़ी, लाज होइ छै। हमरो सबके एना भेल रहै। अबै छी तऽ फेर नीक जकाँ समझा दै छी। जखन देखल लोक कोइ टोकतै तऽ लड़ाइए। की भेल चाची, की अपन बनाय ले जाइ छी? की होतै कनिया, देखै नहि छियै ओ ललिया नहि है? हँ। अरे कहने छलै कि जे हमरा बे अथी बेटीके एगो नीक लड़का देखियौ, बुझलियै? तऽ जे हमरा देखलियै हन से हम कहलकै खर्चो नहि करबै, बड करबै तऽ 50,000 60,000 रुपया खर्चा करबै। एहिमे कहू जे केहन लड़का होतै? 50,000 मे केहन हेतै? अहीं कहू बौआ, छुछुरी बौआ। 50,000 तऽ घरेमे ओ ले तऽ ओहिके जे रोड पर टहलै छै से हेतै। से पहिले कहू। आँय, आ से जे कहलियै हम जे नौकरिया दो सब तीन थोड़े लड़का छै आ ओ कहलकै ओकरा दूटा बच्चो छै आ ओकरा बच्चा नहि हुअ देतै, मतलब बच्चा सबके पोसै पालै लए अपन माय भऽ जेतै ओकर घरमे करै धरैवला। ताहि खातिर देखै छियै हमरा संगे झगड़ा केलकै। एकरा हम जेबै कहै लए जे हम 50-60 हजार रुपैआ खर्चा करबै आ ओहन हमरा लड़का चाही, तऽ हमरा जेहने जकरा दिमाग पर सेट करतै तेहने ने हमरा खोजि कऽ देतै। हँ, ई तऽ बात आँय, सहिए कहै। कहबै जे हम 5 लाख खर्चा करब तऽ हमरा तेहन लड़का खोजि कऽ देतै, से पहिले कहू। आ ताहि लए ओ लड़ै है। अहाँ किया कहलियै? बुझलियै? ताहि लए ओ झगड़ा करै छै। कहू, नीक कहलियै तैयो गेली, बेजा केली तैयो गेली। किया आँय? कहलियै? अहाँके खोजैके तऽ बढ़िआँ लड़का खोजिके दियौ। तऽ बढ़िआँ लड़का केना खोजि कऽ अहाँ जतबे हम खर्चा कऽ देबै अपना घरसँ कि खर्चा ओ अपने करतै, से पहिले कहू। नहि करबै अपना आँय? घरसँ तैयो ओ अपने खर्चा करतै। तऽ अपने करतै तऽ जेहने बुआ कहतै तेहने ने लोक। सबके शौक न तेहन होइ छै। बलवान भेलियै, नीक घरमे खोजबै तऽ अपना जेबीसँ लगैयौ। वएह से बुझियौ तऽ हम किया जेबीसँ लगेबै? अपन खोजि कऽ कऽ लेतै। आ सबके शौक न होय। बियाह शादी करू तऽ धूमधामसँ करम, घर जायब, ससुराल जायब तऽ बाल बच्चा हमरो होय। आब दोसरके बच्चाके कते पालतै पोसतै, सेहो ने बात अरे होय। से हम बुझली तऽ हमरा जे बुझ मने जतऽ भाँज लगेलियै ओ कहलकै आदमी जे हम करब, तऽ हम कहलियै नहि करैके छलै तऽ नहि करतै, कहतै हम नहि करब। जबरदस्ती तऽ नहि कहलियै हम जे अहाँ कऽ लिअ, से पहिले अहीं कहू। आँय? मनके ऊपर। तब कैला लड़ाइ करतै ककरोसँ? कहै अहाँ चुगली छी, अहाँ सबके चुगलपन केने फिरै छै। ककर चुगल, कोन चुगलपन की कऽ देलियै हम, से पहिले ठीक कहू। छै चाची। बुझलियै? जाउ, ओ सबमे नहि। कहाँ रहि गेलै से नहि जानि। फोन कऽ दै कि इमरजेंसी है, जल्दी आ। आ जब अबै छियै तऽ पता नहि कतऽ घुसि जाइ है। केकरा देखै छियै? अहीँके तऽ देखै छियै, आओर केकरा देखबै? सुनू ने। की? कहलहुँ कि सब काम गड़बड़ा गेलै। हमर माय बाप रिश्ता सब खोजि अयलै हन, बुझलियै? हमरा दोसर शादी करैके तैयारी करि रहल छै। हम कहलियै हम नहि करबो बियाह अभी, कोनो उपाय करू ने। सुनू ने, या तऽ दुनू आदमी भागि चलू आ या तऽ फिर नहि तऽ माय बापके सामनेमे हम अहाँके नाम कहबै तऽ अहाँ हमरा लऽ कऽ चलब अहाँ अपना घरे। देखियौ, माय बाप अहाँके साथ जे कऽ रहल है एकदम सही करि रहल है, बुझलियै? माय बापके खुशीमे अहूँके खुशी हेबाके चाही। की अगर बाजि माय रहल बापके छी अहाँ? मर्जी है कि अहाँके बियाह दोसर जगह करी तऽ अहाँ खुशी खुशी कऽ लिअ शादी। ई की बाजि रहल छी अहाँ? हँ, एकदम हम सही बाजि रहल छी। सही बाजि रहल छियै? हँ। अहाँ जे हमरा संगे बियाह केलियै ओ की गलत छलै? अहाँ हमरा माँगमे सिन्दूर भरलियै ओ गलत छलै? अहाँ हमरा साथे प्यार केलियै ओ गलत छै? की छै से कहू, हम जानऽ चाहै छी। एहन बात अहाँ किया बजलियै? काल्हि तऽ अहाँ कहै छलियै जे हम अहाँके बिना नहि जियब। काल्हि तऽ अहाँ हमरा कहै छलियै जे अहाँ हमर घरवाली बनि जाउ, हम अहाँके अपन बना कऽ रखब, हम दुनिआँसँ लड़ि जेबै। लेकिन अहाँ कहै छियै आइ जे हमर माय बाप जे फैसला लेलकै से सही लेलकै? आँय? की कहऽ चाहै छी अहाँ? साफ साफ कहू। हँ, एकदम हम सही कहि रहल छी। की सही कहि रहल छी? हम अहाँसँ प्यार नहि करै छलियै आ नहि करब। प्यार और नहि- शादी कोन शादी? एक चुटकी सिंदूर भरि देली मांग में तऽ कथी अहाँ हमर पत्नी भऽ गेली, हम अहाँके पति भऽ गेली? कमीनो, कमीना, एक चुटकी सिंदूर के तू कीमत जानै छी? एक चुटकी सिंदूर के कीमत जानै छी कमीना? तोरा ओहे दिन हम कहलियौ जे तू हमरा मांग भरे से पहिले तू सोचि ले, कियाकि प्यार मोहब्बत अपना जगह रहै छै। अगर प्यार मोहब्बत में केकरो धोखा दै छै, कोइ केकरो छोड़ि दै छै, ओ चलै छै। लेकिन जब एक चुटकी सिंदूर केकरो मांग में पड़ि जाइ छै तऽ ओकर जीवन जीवन भर के सात जन्म के साथी भऽ जाइ छै। तोरा लिए सिंदूर के कीमत होतो, लेकिन हमरा लिए मिट्टी के बराबर है, मिट्टी के बराबर। आ तोरा ऐसन ऐसन कते लड़की के हम मांग भरि देलियै, यूज कऽ के छोड़ि देलियै, शादी के झांसा दऽ के। तू कोन खेत के मूली छै? आँय? तू की बुझलिही कि तोरा से दू चारि लाइन बात कऽ लेलियौ, दू चारि बेर मिल के लेलियौ तऽ तोरा से हम प्यार करे बैठलियौ? आँय? तोरा एहन के तऽ हमर जुत्तो नहि प्यार कर। तू हमरा घर के तऽ नौकरो लायक नहि छै। हमरा घर के सपना तू देख लेलही रानी बने के? कमीना, हम नहि जनलियौ जे तू एहन बेवफा हेबही। और सुन, आइ के बाद तू हमार नाम नहीं लिहा, बुझली ना? हमार चर्चा करी है आ नहीं हमरा से मिले के कोशिश करी है, बुझिए कि मरि गेली। सुन ना, पैर पकड़ै छी अहाँके। देखियौ, एक चुटकी सिन्दूर के अहाँ कीमत जानियौ। अहाँ हमर पति बनि गेल छियै। आब लाख हम एक से पति करि लेबै, शादी करि लेबै, लेकिन अहाँ साथे जे रिश्ता हमरा जुड़ि गेलै आब ओ सात जन्म तक नहि टूटि सकै छै। कोन रिश्ता? हाँ, कोन रिश्ता? केहन रिश्ता? केकर रिश्ता? अहाँ सिन्दूर के अपमान नहि करि सकै छी। हम अहाँके आगे हाथ जोड़ै छी। हमरा आगे हम हाथ जोड़े विनती से करै कुछो नहीं होय वाला छी। है। बस अपन सामने अथी देख जाओ। हम मानलहुँ अहाँ हजारों लड़की के धोखा देलिए, हजारों लड़की के जिंदगी तबाह केलिए, लेकिन कम से कम सिन्दूर के अपमान नहि करू अहाँ। अपमान हम कहाँ करै छियै? अहाँके माय बाप तऽ दोसर जगह शादी करैके लिए तैयारे है, फेर दोसर मांग भरिए देत, अपमान के में कोन बात भेलै? नहि, पहिला बेर कोई भी लड़का अगर मांग छू दै छै ने, भले ओ छोड़ि कऽ चलि जाइ छै ने, लेकिन ओकर पति उहे कहलाइ छै। और एक जन्म की सातों जन्म तक मरला के बाद वही पति के इंतजार रहै छै। कि अहाँ भूल कऽ रहल छी। सिन्दूरके अहाँ कभी भी रङ्ग नहि समझियौ। बहुत वैल्यू छै सिन्दूरके दुनियामे। लाख प्यार मोहब्बत लोक कर लै छै, हर कर्म करि लै छै, एक चुटकी सिन्दूर नहि जब तक पड़ै छै तब तक ओकरा अधिकार नहि मिलै छै। एक चुटकी सिन्दूर पड़लाके बाद ओकरा हर अधिकार मिल जाइ छै। ओकर ओ अर्धांगिनी भऽ जाइ छै, आधा अङ्गके मालकिन बनि जाइ छै। अहाँ सिन्दूरके मजाक नहि उड़ा सकै छी। हमरा ई सब रामायण कहानी नहीं सुने के है, कि बुझली? एक बेर तोरा कह दिलो ना तो बात के समझल कर। सही समय पर धोखा देली, कोई बात नहीं। सही कहै छै लोक कि माय बाप कभी भी बाल बच्चाके लेल भलाइए सोचै छै, लेकिन बाल बच्चा अपना अहंकारमे आबि कऽ माय बापके कभी माय बाप नहि समझै छै, ओकरा खुशीके अपना पैर तले कुचलि दै छै। भगवान कृपा सँ कहलियै तैयो गेलियै। रिश्ता तय भऽ जाय, सब कुछ फाइनल। काका। हाँ। कतऽ जाइ छथिन? अरे गेल छलहुँ हँ चौक चौराहा दिस, उम्हरसँ घुमलहुँ हेँ, आब जाइ छी घर पर, किछु खायब तायब आ आ तकरा बाद बहुते काज छै ने। हँ, काज तऽ छेबे करै, सुति उठि कऽ तऽ लोकके कामे रहै। हँ हँ। कहलियै ने हँ जे काकी हमरा से आइ झगड़ा केलकन हँ, बुझलखिन? झगड़ा? हँ। ओहन तऽ नहि अछि हमर कनियाँ जे ककरोसँ झगड़ा करऽके मूडमे रहै। आ किछो बजलहक तखने ने झगड़ा केने हेतै। देखथुन, किछु नहि बजलियै हँ। हँ। हमरा की कहने रहथिन जे शनिचरी लए एगो लड़का देखबै। हँ। बुझलखिन? तऽ ई तऽ चिकन बात छै। आँय? हँ। तऽ हमरा जे कहलखिन जे कनियाँ मने हम कहलियै खर्चा बर्चा कते करथिन, तऽ देखियौ हमरा तऽ बुझिते छियै केहन स्थिति छै से। हँ। से हँ। 50,000 करीब करबै खर्चा। हँ। तऽ जेहने खर्चा करथिन तेहने ने लड़का खोजबै, से पहिले कहू आँय। आ तऽ ओ एक जगह भाँज लगेलियै कि ओ आदमी कहलकै हँ। जे ओकरा जे छै से की कहै छै घर अथी घरवाली मरि गेल छै, बुझलखिन? दोती लड़का छै आ ओकरा दूगो बच्चो छै। आ कहलकै जे जखन बियाह कऽ कऽ हम घरमे अनबै तऽ मने हमरा घरमे करै धरै लए लोक भऽ जायत, आ ओकरा जे बाल बच्चा हेतै तऽ हमरा बच्चाके नहि देखऽ चाहत, तऽ ताहि दुआरे हम ओकरा बच्चा नहि हुअ देबै। से जे हम कहलियै ताहि खातिर हमरा की की नहि कहलकन, बुझलखिन? उल्टे लोकके कोनो चीजके भाँजो लगा दिए आ उल्टे लोक हमरा गाइरो पढ़त। सब चीजमे कोनो चीज युग है कहैवला, से पहिले कहू। हँ, सही कहलक, सही कहलक। आ कहलियै कि की? तोरो घरमे बेटी छह ने? हँ। आँय? हँ। तऽ तो अपना बेटीके ओहि दोती बुढ़वा बरसँ किया ने बियाह कऽ दै तऽ छहक? सुनो तऽ एगो चीज हम आँय? अपना सुनत ने ई जे कहलखिन जे अपना बेटीके करा दियौ हाँ। तऽ हम अपना बेटीके हिनका तऽ नहि कहै लए गेलियै ने जे हमरा नीक की खराब की बुढ़वा की जवनका हमरा बेटी हे, लड़का खोजि देत कहलियै ने हमरा से पहिले एकटा कहत। बात कह आँय? हे करै हैं? छथि लड़का की क्लासमे? टकेटा पर भेटै छै हैं? अच्छा तऽ कथी पर तोहर भेटै छै? इमेज एहने छ जे बुढ़वा बर खोजलहक दोती बर हमर इमेज किया रहते हन इमेज तऽ हिनका सबके छन जे जेहन इमेज देखलियन तेहन कहलियन बाप रे इमेजे पर लोक लोक बाप काज करै हमर छै। इमेज हमर बेटी इमेज कतौ करै हे छथि। कतौ से उठा के बेटी के आनने छियै की हैं? तऽ कतऽ से आनने छथिन कोख में पैदा केने छथिन हाँ तऽ जेहने पैदा खर्चा केने छियै करथिन ने तेहने ने लड़का तोरा की भेटतनि। कहि देलक डॉक्टर, इंजीनियर। दोती लड़का हैं? दोती लड़का दोती लड़का से करबै ओ तऽ छोड़ि देलकऽ जे मुँह अच्छा। कान हाँ मुँह कान कने नीक छ के हमरा बुझलहक मुँह ना कान नीक छै अपना हाँ। मुँह कान ला सोचल करो तऽ अपना हमरा मुँह कान ला सोचल करो दोती लड़का छै बियाह कऽ लिया दोती लड़का छै तऽ डांस कैला करै छै तऽ नाच कैला करै छै नाच से पहिले करै छै कहत ना। जादा अपना आँय? बेटी के करा के दिहा किया करब अपना अब नहीं बेटी के? अपना बेटी के करा हमरा दिहा बेटी के डॉक्टर लड़का ये करबै, देख डॉक्टर परेशानी जान मरतै, लड़का। बुझलियै ना डॉक्टर देखबै लड़का। आँखि में जे उ चश्मा लागल है से टेढ़ी चश्मा लगा ले आ बहुओ के कहबै लगा हाँ, ले बहू तऽ दुनू लगेबे आदमी लगा करतै। ले, बुझलियै ना खाके ओ कहैत नहि देख छै। लेबै से आ डॉक्टर गामे से लड़का करता। अहाँके खाय के हाँ, उपाय नहि कहली हमरा हा गई। अपना रहत। हे, कहली के हा। हम कऽ लेबै, हाँ, किया नहि डॉक्टर कऽ रहतौ लेबै, ना तऽ आँय? ऊपर से नीचा के? तक आला लगा के के? जाँच करतौ तोरा तोरा। लगवा देतौ हाँ। तोरा लगे तोरा बहू के हाँ। लगेतौ तोरा लगेतौ नहि तोरा बेटी जरूरी के छै लगेतौ, बड़का सबके बड़का लगेतौ, हॉस्पिटल बुझलियै हमरा ना? बहुला खुजल अच्छा छै खुजल छै तऽ हाँ। जो ना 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 डांस कहली हा करिया तब, डॉक्टर नाच करिया हाँ। दुनू प्राणी नाच आगो करिया, लगेतौ करिया, आला करिया सब। पाछो लगेतौ आँय? हमरो लगेतौ के तोरा जाँच करतौ लगेतौ भूडौरा तोरा ए, लगेतौ हमरा कहि के दै लगेतौ छियौ मुँहमे उलटि ए, देबौ बुझलियै हम हमरा हुरठबही हमरा तू हमरा हमरा हुरठ तोरा बेटी गाड़ी के नहीं चढ़ल छौ। दोती बढ़तै ना गई। दोती बर नहीं गई, करबो तऽ दोती कथी बढ़तै। करबो? हमरा लाठी मुँह में कथी देबो पकड़ के से कहि देलियौ दोती बर नहीं करबो तऽ कथी करबो हैं हमरा किया कहले 5000 रुपया। जो ना मास्टर के उठा के अनले टीचर मास्टर है के उठा टीचर के अनला। थूक हाँ। देतौ सब बुझलिही क्या लोग चुगली कहै छौ? तोरा कहै तोरा चुगला कहै चुगली छौ कहै हमरा छौ। किया कहै सबके तोरा घरमे कहै ताक छौ। झाँक करै छौ। बुझलिही तू जा छी ताक झाँक करला बाप हम तऽ रे देखै छी बाप। थूक फेर ककरो अपन अंगना जाइ बेटी छियै। ककरा ककरा संगे की बुझलिही करै ने छौ अपना बेटी ले सोच ना के की करे हम कहलकै जे अपना ले सोच कर ई ई करे है अब जी के की करब अगर जिंदा रहब तऽ हमर बियाह दोसर बियाह हमरा करि देत फेर अगर कहियो ई राज खुलि जेतै तऽ हमरा बेइज्जतिए हैत लेकिन ना एगो से बियाह कयली तऽ ई हालत हम सिन्दूरके अपमान नहि करि सकै छियै जे हमरा नसीबमे एक बेर लिखल रहै बस वही हमरा मिललै माय बाबू माफ करिए हमरा